जय जनक नंदिनी मैथिली अलंकारक यूट्यूब चैनल पर अपने लोकनिके हार्दिक स्वागत अछि। आउ आइ हम बात कर आइ हमसभ बातचीत करब। बातचीत करब कथीके लेल तऽ अपन भविष्यके लेल, अपन परिवारक प्रति जिम्मेवारीके लेल, ठीक छै, अपन एग्जामके बेहतर तैयारीके लेल। बात करबाक अछि हमरा सबके B P S C T R E फोरके विषयमे। बी पी एस सी बेर बेर हमरा लोकसब प्रश्न पुछैत अछि जे B P S C T R E फोरके तैयारी हमसब कोना करी। तऽ वएह सब सन्दर्भमे हमसब बात करब। देखियौ हमसब बात कोन कोन विषयपर करब पहिने से बता दै छी। B P S C T R E फोरके हमसब तैयारी कोना करी एहि सन्दर्भमे आजुक एहि वीडियोमे जानकारी देल जायत। B P S C T R E फोरके तैयारीमे की सब पढ़य पड़त, मने हमरा सबके की सब तैयारी करयके छै, ओहि सब सन्दर्भमे हम आइ बहुत बास बात सब अहाँ सब गोटाके बतायब। B P S C T R E फोरके syllabus की अछि ओहि सन्दर्भमे बात करब। B P S C T R E four की टी आर ई फोरमे की पढ़ी आ की छोड़ी महत्वपूर्ण होइ छै। कोनो भी एग्जामके लेल जे हम पढ़ी ओहिसँ महत्वपूर्ण बेसी महत्वपूर्ण छै जे की सब छोड़ी, ठीक छै, किएकि पढ़ाइके अन्त नहि छै, अथाह समुद्र छै। ताहि दुआरे हमरा सबसँ सबसँ बेसी आवश्यक होइ छै हमरा सबके जरूर जानकारी जरूरी अछि जे हमसब की पढ़ी आ की छोड़ी, ठीक छै। तकर बाद B P S C T R E four बहुत रास पोथी अछि, से कहाँसँ भेटत की होयत ओ सबके बारेमे देखब। आब पोथीके देखिकऽ लोक की भऽ जाइ छै, नर्वस भऽ जाइ छै। तऽ ओकरा लेल हमसब केना जे छै से नीकसँ नीक तैयारी कऽ सकी, की से की सब पढ़ी, ई सब विषयमे हमसब बात करब। आओर एकर महत्वपूर्ण पोथी कोन कोन छै, कोन कोन पोथी हमसब लऽ कऽ पढ़ी, नोट्स कहाँ भेटत, कोना भेटत, केना बनाउ, ई सब चीजपर हम जे छै से आइ बात करब। की कोनो मार्गदर्शनके सलाह ली वा नहि, कोनो जे छै से शिक्षकसँ सम्बन्ध शिक्षकसँ सम्पर्क करू आ कि नहि करू, एहिसँ सन्दर्भमे। तऽ आउ हम पहिल एक एकटा पॉइंटपर बात करै छी। सबसँ पहिने B P S C T R E फोरके तैयारी हमसब कोना करी। तऽ बी पी एस सी के तैयारी करैके लेल सबसँ महत्वपूर्ण बात छै जे सिलेबस, आओर सिलेबस तऽ अहाँके बुझल अछि जे सिलेबस छै कि अहाँ जतेक विशेष जानकारी रखी, एहिमे कोनो पार्टिकुलर तैयारीके लेल सिलेबस स्पेशलिस्ट लिखिकऽ नहि देल गेल छै जे ई सब चीज पढ़ू आओर एतबे पूछब, से नहि छै। तऽ एहिके लेल हमसब की करी, तऽ एकरा लेल हमरा सबके सबसँ पहिने जे छै से करय पड़त जे जे चीजके अहाँ शिक्षक बनय चाहै छियै, जेना नाइन्थ टेंथके या फिर इलेवेंथ ट्वेल्थके, तऽ सबसँ पहिने ओकर किताब अहाँ उठा लिअ, किएकि अहाँके पढ़ाबैके अछि, पढ़ाबैके छै नौमा क्लासके 10मा क्लासके। तऽ जे ओ जे अहाँके तैयारीमे खोजत कि की खोजत कि अहाँके बेहतर पढ़ाइ अहाँ कोना पढ़ा सकबै बच्चाके, तऽ ओहिके लेल तऽ सबसँ पहिले अहाँ खुद ओ किताब हुनकर पोथी ओ पढ़ने रहबै तखने ने ओहि बच्चाके पढ़ाबैके लेल जेबै। तऽ ताहि दुआरे जरूरी छै जँ अहाँ नाइन्थ टेंथ इलेवेंथ ट्वेल्थ, तऽ ओ चाहे नाइन्थ टेंथ होइ चाहे इलेवेंथ ट्वेल्थ होइ, सबके नाइन्थसँ लेके ट्वेल्थ तकके एन सी आर टी के जे पोथी छै बिहार टेक्स्ट बुक पब्लिकेशनके, ओ मूल पोथी जे छै से एक एक चीज पढ़ि लेबाक चाही, ठीक छै, एक एक लाइन ओहि किताबके पढ़ि लेबाक चाही, किएकि अहाँ ओकरे शिक्षक बनय जा रहल छियै, ओहिसँ सन्दर्भित अहाँके जे छै से पूरा बात करबाक अछि, ठीक छै। बात बुझैमे आबि रहल अछि, ताहि दुआरे कहलहुँ। आब ई भऽ गेल। तकर बाद छै B P S C T R E फोरके तैयारीमे की सब पढ़ऽ पड़त, वएह बात कहि रहल छलहुँ जे नाइन्थसँ ट्वेल्थ तक तऽ सबसँ पहिने पढ़ऽ पड़त, आओर तकर बाद जे छै से किछु ग्रन्थ सबके नाम जे छै से हम आगू बता रहल छी। सिलेबस की अछि तकरो बारेमे बता देलहुँ जे सिलेबस जे छै से अहाँके समुद्र छै कि अहाँ जतेक बेसीसँ बेसी बुझि सकै छी तकरा बारेमे, ठीक छै। तऽ एकरा लेल हमरा सबके सबसँ पहिने ऑथेंटिक सामग्री चाही। की चाही? प्रामाणिक अध्ययन सामग्री, ऑथेंटिक स्टडी मटेरियल, ठीक छै। आओर ई जे छै से जे आदमी ओहिमे कनि बेसी दिनसँ ओकर एक एक क्वेश्चनके समझि रहल छै, बुझि रहल छै, ओकरा गाइड कऽ रहल छै, ओहन आदमीके आवश्यकता हेतै जे अहाँके बेहतर बता सकत। नाइन्थसँ ट्वेल्थ तकके जतेक भी राइटर सबके छै ओकर राइटरके तऽ स्पेशल स्पेशल अहाँ बढ़िआँसँ सब किछु पढ़ि लिअ व्यक्ति जे कोन कोन राइटर की सब लिखने छथिन। ई तऽ महत्वपूर्ण अछि, अति महत्वपूर्ण अछि, ठीक छै। ओकर बाद अहाँ मैथिलीके जे व्याकरण छै, कारण एहि दुआरे मैथिलीके व्याकरण पढ़ऽ पड़त किएकि बच्चाके जे छै से टेक्स्ट बुकके अतिरिक्त 50% आओर 50% व्याकरण रहै छै, किएकि ओ भाषा सीख रहल छै आओर भाषा सीखैके लेल जे छै से व्याकरण बहुत जरूरी छै, है ने। व्याकरणके बिना कोनो भी भाषाके सीखैके लेल ओकर व्याकरणके सीखै जानै पड़तै। ताहि दुआरे जे छै से शिक्षकके सेहो व्याकरणसँ सम्बन्धित प्रश्न पूछल जाइ छै। आओर हम अपन एहि यूट्यूब चैनलपर व्याकरणके लगातार क्लास चलि रहल अछि, जकरा अहाँसभ एक लाइनसँ भाग 1सँ लऽ कऽ शुरूसँ 1 2 3 4 कऽ कऽ अहाँ जे छै से देखबै तऽ पूरा मैथिली व्याकरण समझमे आयत। आब एम्हर ओम्हरसँ दोसर चीज सब देख लेबै तऽ फेर कनिक कनिक किछु ने किछु अन्तर छै। ताहि दुआरे मैथिली व्याकरण आओर खास करके जे ओकर टेक्स्ट बुक छै ओ से देखबाक चाही, किएकि कारण वएह बच्चोके पुछतै आओर अहाँके सेहो ओहि चीजके जानकारी रहबाक चाही। आब आउ अहाँके चूँकि शिक्षक छियै तऽ मिथिलासँ सम्बन्धित अहाँके जानकारी जे छै मुख्य मुख्य बात सब, महत्वपूर्ण बात सबके जानकारी रहबाक चाही मिथिलासँ सम्बन्धित, जे मिथिलामे की सब चीज छै, मिथिलाके ऐतिहासिकता की छै, मिथिलाके राजनीतिक आओर सांस्कृतिक आर्थिक सामाजिक ई सब दृष्टिसँ मिथिला केहन रहै आओर केहन छै आओर की छै एकर इतिहास, एहि सब सन्दर्भित बात बुझल रहैके चाही, मुख्य बात सब, महत्वपूर्ण बात सब, कारण मैथिलीके शिक्षकके एते बात सब बुझल रहबाक चाही। मैथिली साहित्यक आधारभूत जानकारी, वएह बात कहलहुँ कि जे बेसिक जानकारी छै ओ सबके रहबाक चाही। आओर मैथिलीके जे शिक्षक बनथिन तऽ हुनका तऽ अवश्ये रहबाक चाही। मैथिली साहित्यक महत्वपूर्ण ग्रन्थ, आब कोन कोन ग्रन्थ सबके अध्ययन करबाक चाही तकरा देखियौ। सबसँ पहिने एकटा बहुत बढ़िआँ किताब छै मैथिलीमे परिचायिका। तऽ परिचायिका ओ अहाँके जेना उपलब्ध हुए ओकरा उपलब्ध करू, किएकि अगर ओकर मूल टेक्स्ट अहाँके मने मूल पोथी नहि भेट रहल अछि तऽ भले ओकर फोटो स्टेट करा कऽ कहुना पढ़ू, मुदा ओ पढ़ल रहबाक चाही ओकर सेहो लाइन बाइ लाइन, चूँकि ओहिमे बहुत रास राइटरके बारेमे जानकारी देल गेल छै आओर मुख्य जानकारी जे छै से ओहिठामसँ पढ़लासँ भेटत। आओर तकर बाद मैथिली साहित्यके इतिहास, आ मैथिली साहित्यके इतिहास जे छै से ओ चाहे अहाँ कई गो राइटरके छै ओहिमे, लेकिन हम कहब सबसँ पहिने श्रीश जीवला जे छै जँ उपलब्ध हुए तऽ ओकरा पढ़ि सकी, जतेक बेसी बढ़िआँसँ पढ़ि सकी ओतेक नीक बात, ठीक छै। ओना ई बहुत कनि मोटगर छै आओर ओतेक याद नहि रहत तऽ भऽ सकैए बहुत रास कन्फ्यूजन हैत, लेकिन अहाँ कोशिश करबै तऽ एकरा किछु ने किछु पढ़ि सकै छियै। तऽ ई चीज रहबाक चाही। ओकर बाद एकटा पोथी छै सङ्कलन, ठीक छै, सङ्कलन सेहो रहबाक चाही। ओ सङ्कलनके किछु पोथीके निबन्ध सब छै, निबन्ध सङ्कलन, तऽ ओ सब चीज जे छै से पढ़ल रहबाक चाही, ठीक छै। तऽ इहो पोथी जहिना होइ ई सब चीज उपलब्ध करू। हँ, एगो चीज कहैके छल जे मैथिली साहित्यके जे इतिहास छै ई डॉक्टर दुर्गानाथ झा श्रीश लिखने छथिन, तऽ ई उपलब्ध भऽ गेल तऽ ठीक छै, नहि तऽ हमरा लागैए डॉक्टर जयकान्त मिश्रवला उपलब्ध भऽ जाइ छै, ठीक छै। तऽ डॉक्टर जयकान्त मिश्रके इतिहास छनि मैथिली साहित्यक इतिहास, मैथिलीमे से लऽ लेब, ठीक छै। आओर नहि तऽ मायानन्द मिश्रके छनि से लऽ सकै छियै। ओकर बाद एकटा छै आधुनिक मैथिली साहित्यके इतिहास, सेहो लऽ सकै छियै। तऽ ई सब जे छै से जरूरी अछि। तकर बाद एकाङ्की सङ्ग्रह लऽ सक लेबाक चाही, एकाङ्की सङ्ग्रह, कथा सङ्ग्रह लेबाक चाही, किएकि ई सब जे छै ने एकाङ्की जे सङ्ग्रह, ओहिमे की छै से बहुत रास रचनाकारके जे महत्वपूर्ण एकाङ्की सब छनि ओहि सब एकाङ्कीके एहिमे राखल गेल छै। आओर ओतबो जानकारी कमसँ कम मैथिलीके अध्यापकके रहबाक चाही। ताहि दुआरे हम ई सजेस्ट कऽ रहल छी जे एकाङ्की सङ्ग्रह रखबाक चाही, कथा सङ्ग्रह, आओर ई सब उपलब्ध भऽ जाइ छै, कनेक प्रयास करबै तऽ भऽ जायत, ठीक छै। तऽ कथा सङ्ग्रह आओर मैथिली काव्यशास्त्र, मैथिली काव्यशास्त्र जे छै से डॉक्टर दिनेश कुमार झा लिखने छथिन, तऽ सेहो रहबाक चाही। आओर एकर बेसिक जानकारी बस लेबाक छै, ई नहि कि आब पूरा काव्यशास्त्र देख कऽ डरा जाइके छै कि आब ई केना पढ़ाइ हेतै एतेक, तऽ ओकर बेसिक जानकारी। आओर भाषा विज्ञान जे छै से नवीन चन्द्र मिश्र आओर शिवाकान्त ठाकुरके लिखल छनि मैथिली भाषा विज्ञान, तऽ से लऽ सकै छियै। ई उपलब्ध भऽ जाय तऽ ठीक छै, नहि तऽ धीरेन्द्र नाथ मिश्रवला, डॉक्टर धीरेन्द्र नाथ मिश्रके लिखल छनि भाषा विज्ञान, तऽ से पोथी लऽ सकै छियै। आ अगर जँ सेहो नहि उपलब्ध होइ तऽ हिन्दीमे अहाँ लऽ सकै छियै भाषा विज्ञान, भोलानाथ तिवारी, ठीक छै, अथवा देवेन्द्र नाथ शर्मा, हिनकर सब दुनूमे सँ किनको भाषा विज्ञान लऽ सकै छियै। आब एतेक रहलाके बादो जँ कन्फ्यूजन रहै, समस्या रहै, तऽ ओकरा लेल एकेटा नम्बर छै 7903764319, ठीक छै। सब समस्या रहलाके बादो अहाँके एतेक चीजमे अगर कोनो कन्फ्यूजन भऽ रहल अइ, समझमे नहि आबि रहल अछि, अथाह लागि रहल अइ, डर लागि रहल अइ, तऽ एहि सब समस्याके समाधान करैके लेल एकेटा नम्बर हम दऽ रहल छी। ओ नम्बर छै 7903764319, आओर एहि नम्बरपर सम्पर्क कऽ लिअ। सङ्गे सङ्गे एकटा महत्वपूर्ण जानकारी इहो दऽ रहल छी जे एहि 21 जनवरीसँ B P S C T R E फोरके लेल नव बैच स्टार्ट भऽ रहल अछि, शुरू भऽ रहल अछि, प्रारम्भ भऽ रहल अछि 21 जनवरी 2026सँ। आओर अहाँ जे छै से एहि नम्बरपर सम्पर्क कऽ कऽ हमरासँ पहिने गप कऽ लेब, आओर तकर बाद जे छै से ऑनलाइन प्रत्येक दिन क्लास 1 घण्टाके देल जायत, जाहिमे अहाँके सम्पूर्ण नोट्स इत्यादि सब देल जायत आओर बतायल जायत जे कोन सब चीज महत्वपूर्ण छै, कोन चीज पढ़ैके छै, कोन चीज छोड़ैके छै, आओर केना जे छै से exam P P S C T R E फोरके क्रैक करैके छै। एहि सब सम्बन्धित बात अहाँके नीक जकाँ बतायल जायत आओर बेहतर ढङ्गसँ बतायल जायत, किएकि ई हम अहाँके एहिपर एतेक चीज आसानसँ बतेनाइ सम्भव नहि भऽ पाबै छै। आओर जखन क्लास चलै छै तऽ प्रॉपर बहुत विद्यार्थी एक ठाम जुड़ै छै, तखन एकटा क्रमसँ पढ़ाइ होइ छै, जाहिमे पढ़ूवलाके आओर पढ़ाबूवलाके मोन लागै छै। ताहि दुआरे हम ई एक बेर अहाँ सबके फेर रिक्वेस्ट कऽ रहल छी, आग्रह कऽ रहल छी जे एहि नम्बरपर सम्पर्क कऽ लिअ 21 जनवरीसँ पहिने, किएकि ओकर बाद जे छै से जखन बैच आगू बढ़ि जाइ छै तऽ फेर कोनो मतलब नहि रहि जाइ छै। ताहि दुआरे जतेक जल्दी भऽ सकै अहाँसभ वीडियोके अपनो देखू, सङ्गी साथीके सङ्गे सेहो शेयर कऽ दियौ कि 21 जनवरीसँ बैच शुरू भऽ रहल छै, आउ अहाँ एहिठाम सभगोटा मिलकऽ पढ़ू आओर सभगोटा एहि B P S C T R E फोरमे सफलता प्राप्त करू। एहि आशाके सङ्ग ई वीडियो देखबाक लेल अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। जय जनक नन्दिनी।